कौन गाना भरेबही? कौन? भोजपुरी। और भक्ति 5 गो। और अरे तू सब पढ़े लिखे नहीं छी? कौन क्लास में छी? सामने आ तो आता सवाल जवाब कर। तो पढ़े छ कि झूठे बोलै छी? तो तोरा गाना के कल कौन भरबला से हमरा बता त। 10 लाख के दोसर का नहीं हमर है को माल के 10 लाख के तब ना हमर लाल तिल। ई हाथ में, ई हाथ में की भ गेलो? हां टेप लागल हो। नहीं पैन कपार फुटले ना। हां पैन चढ़े ला देने है, पैन चढ़े ले, पैन चढ़े ला। तो कना कपार कना फुट गेलो? बैल जेना चढ़ले दीर पर। हां दीर पर गेले, पैर पीछे, पैर पीछे चढ़ली क्या पिकअप पर? बाजा छले तब तो चढ़ली कथी ला पिकअप पर? लटकली कथी ला? हमरा पता चले समदीर पर बा पर तो पिकअप पर तो लिखल रहे पाछू में लटकले बेटा, बेटा तो गेले बेटा लिखल रहे छै, लिखल रहे छै ना। अरे तहन क्या चढ़ि गेलियै ऊपर से बता? कौन क्लास में पढ़ै छी तू? चौथा। कौन क्लास में? चौथा में। कौन स्कूल में? भंसियाबन। भंसियाबन में। भंसियापुर में? भंसियाबन में। भंसियाबन करा कहै छै? रामकुंड पर। हाँ। स्कूल जे छै? हाँ। मिडिल स्कूल। हाँ। तो वएह स्कूल में पढ़ै छी र? नहीं, मुक्तमपुर। मुक्तमपुर में? मुक्तमपुर मक्तम कतऽ है? अच्छा तरौनी स्कूल में। अच्छा पोखर पढ़ै छै, बड़ी पोखर के पार। उल्टा पहर है, उल्टा पहर है। ई उल्टा पढ़ै छै? नहीं ओकर के तलौनी ना। हां पहलते एई में तैसे नहीं कोई दिक्कत है, कतौ पढ़ि सकैए। कतौ तो पढ़बे न करे है। ट्यूशनो पढ़ै छी? कतऽ? अरे रामदयाल सर। रामदयाल ना। तू रो? नहीं पढ़ै। तू नहीं पढ़ै छी? तऽ गाना के कल भरबैला? पढ़ाई लिखाई छोड़ के तू गाना भरबी, गाना सुनबी, पढ़ते के से हमरा पहले बता। पढ़नाइ तो जरूरी है रे। हाँ आई पिकअप लटक के कपार पर पाँच दियो के तो फुटल कपार आ टाका पड़ल हो रे। एते खतरनाक लड़का छै तू, बदमाश। गाना जे बजेबी से कोन बड़का मोबाइल की छोटका में? छोटका में। छोटका में बड़का मोबाइल नहीं है? हां भाई चलबे, भाई चलबे। हाँ क्या भाई छी तू? रो तीन।